अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। तमिलनाडु के 8 मछुआरा के श्रीलंकाई नौसेना शनि के तट सँ बंदी बनेलक अछि। एहि मछुआरा सब पर अंतर्राष्ट्रीय समुद्री सीमा रेखा पार क श्रीलंकाई जल क्षेत्र में घुसबाक आरोप लगाओल गेल अछि। ई मछुआरा सब शनि के राति में रामेश्वरम सँ निकलल छलथि। देश में पहिल बेर मोबाइल ऐपक माध्यम सँ वोटिंग भेल। शनि के बिहारक 26 जिलाक 22 नगरपालिकाक उपचुनाव भेल। कुल 62.41% वोटिंग भेल। ई वोटिंग बूथ वोटिंग सँ अधिक दर्ज भेल। ई वोटिंगक माध्यम सँ करीब 70% मतदान भेल। बिहारक उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी एहि उपलब्धि पर प्रसन्नता व्यक्त कयलनि अछि। झारखंड मुक्ति मोर्चाक केंद्रीय महासचिव आ प्रवक्ता सुप्रियो भट्टाचार्य शनि के चुनाव आयोग आ राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पर हमला कयलनि। ओ कहलनि जे आब जनता के बिहारक नागरिक होयबाक प्रमाण देबऽ पड़त। एहि मे आधार कार्ड आ वोटर कार्डक एपिक नंबर मान्य नहि होयत। सुप्रियो भट्टाचार्य कहलनि जे ई बिहार चुनाव प्रक्रिया के जटिल बनेबाक आ राष्ट्रपति शासन लागू करबाक लेल खेल भऽ रहल अछि। ओडिशाक पुरी में गुंडीचा मंदिर लग भेल भगदड़क घटना पर माझी सरकार कार्रवाई करैत 2 अधिकारी डीसीपी विष्णुपति आ कमांडेंट अजय पीढ़ी के ड्यूटी में लापरवाही के कारण निलंबित क देल गेल अछि। ताहि संग संग पुरी केर जिला कलेक्टर आ पुलिस अधीक्षक केर बदली क देल गेल अछि। चंचल राणा के नव जिला कलेक्टर नियुक्त कयल गेल अछि। वक्फ संशोधन कानूनक खिलाफ रवि के इंडिया गठबंधनक नेता पटनाक गांधी मैदान में एकजुट भेलथि। मुस्लिम संगठन सबके अपील पर विपक्षी नेता सब वक्फ संशोधन कानूनक खिलाफ अपन आवाज उठेलनि। बिहार सरकारक कला एवं संस्कृति विभागक तत्वावधान में प्रखंड क्षेत्रक तरौनी गाम में जनकवि बाबा नागार्जुन पुस्तकालय परिसर में जनकवि बैद्यनाथ मिश्र यात्री केर जयंती सोम दिन समारोह पूर्वक भव्यता संग मनाओल जायत। एकर तैयारी सरकारी आ निजी स्तर पर जोर शोर सँ कयल जा रहल अछि। बॉलीवुड अभिनेत्री मल्लिका शेरावत बिहारक मुजफ्फरपुर पहुंचली। ओ एतय एकटा निजी आयोजन में भाग लेबय लेल आयल छली। मल्लिका शेरावत जहिना मुजफ्फरपुर पहुंचली, उनका देखय लेल प्रशंसकक भीड़ जमा भ गेल। अलीनगर प्रखंड क्षेत्रक जयंतीपुर दास चौकक उत्सव भवन में आपातकालक 50 वर्ष पूरा होयबाक मौका पर मीडियाक संग प्रेस वार्ता करैत केंद्रीय गृह राज्य मंत्री नित्यानंद राय कहलनि जे 50 वर्ष पहिने तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी जनताक आक्रामक निर्णय के बाद अपन कुर्सी के जाइत देख क देश में आपातकाल लगा क लोकतंत्रक हत्या करबाक काज कयने छल। अंततः देशक जनता तानाशाह कांग्रेस के गटर में डालि देबाक काज कयलक। काल्हि गुवाहाटी स्मार्ट सिटी लिमिटेड के निदेशक के 41म बैसार मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत विश्व शर्मा के अध्यक्षता में आयोजित कयल गेल। बैसार में लिमिटेडक तहत विभिन्न जारी आ पूरा योजना के समीक्षा कयल गेल। गुवाहाटी के स्मार्ट सिटी में बदलबा लेल अखन धरि 422 करोड़क परियोजना पूरा भ चुकल अछि, जखन कि 633 करोड़क बुनियादी ढांचा के काज पूरा हेबाक अंतिम चरण में अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।